हौ कैले तू हमरा सुमरन कैला? आय हाय हाय। कोन कारण से सुमरन कैला बाजा? कल के हे बाबा डिहवार बाबा, अहाँ तो अंतर्यामी गोसाई छियै। जय हो। अंतर्यामी देवता छियै। मन के बात बुझै छियै, दिल के बात बुझै छियै। दिल के बात बुझै वाला देवता छियै। आ तैयो पूछै छियै सेवक से जे बौआ कथी ले सुमरन कैला? कथी ले सुमरन कैला? कोन सेवक कतऽ बैसल छै, की दिल आत्मा में लए के बैसल छै? सबटा हो मालिक अपने, सबटा जानै छी। जय हो। आ तैयो अइया भगला के पूछै छियै जे बाबू कैले सुमरन? सुमरन कैला। कल कै सेवक, हाँ बाबा, सेवक जे दिल खोल के बतबै छै ने, तऽ देवी और देवता के माया और दाया बढ़ै छै, आगे बढ़ै छै। तऽ तैं तू दिल खोल के बतब। अच्छा। आ नहीं तोहर कामना पूरा करी तऽ फेर हमार डिहबार नाम नहीं। नाम नहीं। कल कहे हे बाबा डिहबार, जय हो। हम जाइ छियै मामा वाला पूजा देखै लए। देखै लए। अहाँ हमरा कनि चिकन आशीर्वाद दियौ, चिकन का आशीर्वाद। जे आशीर्वाद आइ तक केकरो नहीं देने है भाई, ओहन आशीर्वाद हमरा चाही। चिकन आशीर्वाद। हाँ हाँ। बौआ, सब सेवक के हम चिकने आशीर्वाद दै छियै, आइ तक किनको खराब आशीर्वाद नहीं देलियै। लेकिन हमरा आइ चिकन आशीर्वाद दियौ पड़ो। चिकन। हाँ। चिकन का आशीर्वाद बौआ तोहे जानै छो। जा तक चिकन का आशीर्वाद नहीं देबहो, ता तक हम तोरा नहीं छोड़ब, ता तक हम तोरा ता तक हम नहीं छोड़बा तोरा। हमरा बढ़िया आशीर्वाद चाहिए। बौआ, कहलिया ने सब सेवक के हम चिकने आशीर्वाद दै छियै, आइ तक केकरो खराब आशीर्वाद नहीं देलियै। लेकिन लोग के तरह तरह के कामना मन में होई जे हो डिहबार बाबा, हमरा जो ई काम सफल भऽ जेतै तऽ तोरा हम माटि वाला घोड़ा चढ़ेबो, झाँप चढ़ेबो। तऽ सब सेवक के अनेक प्रकार के मन में कामना रहै छै, लेकिन तोरा मन में केहन कामना छा, खोल के बतावा जे चिकन आशीर्वाद तोरा लेल की है। हाँ हाँ हाँ, हमरा वाला ने? हाँ। हम बताइयो। बताबियो। हमरा केहन आशीर्वाद चाहिए? जी। हे बाबा, बौआ, हम जाइ छियै मामा के दुआर पर। अच्छा। जाइते मामा के दुआर पर मामा और भगना में झगड़ा लगेना तोहर काम। झगड़ा लगेना हमर काम। झगड़ा वाला काम। एक। झगड़ा जे शुरू भ जेतै, हाँ हाँ तो ओहि झगड़ा में तू ही जीतेबहो। दू। जीतै नहीं। हाँ। आ बाबा, हाँ हाँ जीत जे जेबै, हाँ हाँ तऽ प्लस सही सलामत वापस लौटा के तू ही लेबो। अच्छा, तीन गो काम भला। तीन गो काम भला, झगड़ा लगेना, झगड़ा जीतेना, प्लस वापस लौटा के लेना है। हो बाबा डिहवार, हाँ। हाँ, तीन गो काम जो हमर पूरा क्या दब हो, हो हो बौआ, त ई उजरल परल बाबा तोहर मंदिर गोहबर नहीं रह दब। ई उजरल अपटल तोरा देखाय में आबै छै। ई बांस वाला हटा दब। अच्छा, ई बांस वाला हटा देबो। आ हैया देखै छो? हाँ। जेहन बनल हा, हाँ हाँ आ यही के समनमा हो, आहा जैबै लभाटा। अच्छा। लभाटा जेबै बाबा। हाँ हाँ लभाटा से लोहा सीमेंट मंगा के, अच्छा। आ तब जेबै कतऽ? कतऽ? बाबा बैजू के दरबार, बैजनाथ धाम। महीने महीने जाइ छियै हम। महीने महीने बाबा बैजू के दरबार हम डाक कमरिया बन के जाइ छियै। आ जौने से घुमबै हो बाबा डिहबार, आहा बौआ, तो तोहर कमरिया सुइया पहाड़ पर बनबै। हमर कमरिया? हाँ। हमर कमरिया भेल के की करबो? तोरा नाम से कंकर पत्थर चुनबै। अच्छा। कंकर पत्थर चुन के, हाँ एहि बोरियाबन जंगल में साल भरि 6 महीना 2 साल जमा करबै, पत्थर के मंदिर बनेबै। अच्छा। एतबे नहीं, आरो की? ओहि मंदिर में चंदन काट के खिड़की के बार लगेब। अच्छा। सोना के ताला चाबी झिंझिर लगेब। अच्छा। जो बाबा तू हमरा आशीर्वाद दे दबो। हाँ। एगो बात तो भूले गेलियै। कहो ने। हमरा माई गहिल के कृपा से हाँ। लक्ष्मी के घाटी नहीं छै। कते छौ? 784। जय हो। बाबू राम लक्ष्मीनिया खुट्टा पर विराजमान छै। आहा। जे भैंस 3 साल के बियाल हेतै। अच्छा। ओहि भैंस के दूध बड मीठ होइ छै। अच्छा, ओहि भैंस के की कहै छै? गाम घर में कहलक लो जे भैंस टेकनमा है। बकनमा से टेकनमा। बकेनमा से बकेन से टकेन भ गेलै। हाँ। ओहि भैंसी वाला दूध के ढार दबा। ऐ! ढारो में चौढार। अच्छा। हे हो बाबा दीवार। हाँ। आहो मन से असिकवा हो। आहा। आबा देबे कर बाबा डी हवा। आदे हो या बाबोरिया बन हो जंगल। हा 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 हा। किया हो बउआ हो ये हनया सिकाबा। हाय हाय हौ दुलारुआ हौ ए हनया सिकाबा। अब नहीं देबा दुलारुआ हो नहीं देबा यासी का बारी हो हे हो दान। हो बाबा डिहवा आहो ऐसन जय हो। बचनिया हाय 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 हाय। हो मालिकवे आहो देवता ये हो न बचनिया। हाँ नहीं ये बोलो निरमोही ये। हाँ नहीं बोलो गोरिया बन हो। जंजाल हे रे बबुआ रे ये हनाया सिकाबा। तोरा नहीं ये देबा दुलारुआ हो न देबा यासीक बरी हो बरिदान बरिदान बरिदान। बउआ बाबा हम दुश्मन छियै तोहर। सुनो, नहीं चाही हमरा पत्थर के मंदिर, ओहि मंदिर में नहीं चाही कबाड़ी चौखट झिंझी, आ नहीं चाही धनमा छोड़ बकनमा छोड़ टकनमा महिष के दूध के ढार। बउआ ई झगड़ा वाला बलिदान हमरा से नहीं हेतै। किया तो सब देवी देवता में अगुवानी डिहबारी। पहले डिहबार के लोग पूजा पाठ करे तब कोनो देवी देवता के पूजा पाठ करे। आ अगुवान डिहबार भक्त बउआ हो ए डी सतौरा में हम झगड़ा लगा दिए आ ओहि बीच में जाके तू झगड़ा कर लब हो सब देवी देवता भागि जेते। जते के न्योतल साधु ब्राह्मण पंडित पंडित छै सब बउआ डी सतौरा से भागि जेते। ई कलंक डिहबार पे लागि जेते जे एकटा मंदिर गहबर के कारण डिहबार पूजा के ध्वंस करवा देलकै, पूजा के खराब करा देलकै। ताहि दुआरे हो बक्तर सेवक हमरा से एहन आशीर्वाद नहीं हेता है। आब चल लिया तो अपना मन में विचार। हे बाबा नहीं नहीं एहन आशीर्वाद नहीं दऽ सकलियै अहाँ। बेमुख नहीं होइयो महाराज। कहलियै ने एहन आशीर्वाद हम नहीं देब। नहीं देबै? ना। नहीं देबै आशीर्वाद? नहीं। तऽ ठीक छै, हमरे नाम बख्तर। की कहलहुँ? हम ताना दै छियै तोरा। की? ताना मार के कहै छियै, हमरा आशीर्वाद नहीं देबो तै के लिए हमरा कोई नहीं गम, कोनो गम नहीं छै। अच्छा। हम गहिल के सेवक छियै। अच्छा अच्छा। कहै छै ताना ने सहे मर्दाना। हाँ हाँ। बउआ। हाँ। बाबा। कहियो। ताना ने सहे मर्दाना, तू हमरा आशीर्वाद नहीं देबहो। हाँ। हमरा ओहि के लिए गम नहीं छै, मुदा मुदा की? घर के गोसाई हमर माँ गहिल देव गोसाई तैयार रहतै ने। अच्छा। तऽ कहै नहीं छै, जाको राखो साइया मार सके नहीं कोई, बाल न बाका कर सके, ज्यों जग बैरी हो। बाबा। हाँ। जाको राखे साइया मार सके न कोई, बाल न बाका कर सके, ज्यों जग बैरी हो। अच्छा। तू हमरा आशीर्वाद नहीं दिल हो। हाँ। तई के लिए हमारा कोनो परवाह नहीं। अच्छा। सुनो कहै छिया। कहो ने। जखन राघव लला छै सहाय, बाबा हो। कहियो। बाबा हो। की हो बउआ? बाबा हो। कहो ने। जखन घर के गोसैया सहाय, तखन पर बाहे की। जखन घर के गोसैया सहाय तखन परवाहे की। जखन राघव लाला छै सहाय, तखन पर बाहे की। जखन राघव लाला छै सहाय तखन परवाहे की। तखन पर बाहे, तखन पर बाहे, तखन पर बाहे की। तखन परवाहे, तखन परवाहे, तखन परवाहे की। तखन पर बाहे, तखन पर बाहे, तखन पर बाहे की। हे तखन परवाहे, तखन परवाहे, तखन परवाहे की। जखन मैया गहिल छै सहाय, तखन पर बाहे की। जखन मैया गहिल छै सहाय तखन परवाहे की। जखन घर के गोसैया सहाय, तखन पर बाहे की। हेलो हेलो, ध्यान देवे ग्रामीण का, ध्यान देवे। जे भी लोग चढ़ौना चढ़ेबे या भात चढ़ेबे, सब आदमी के निवेदन करब, जाल डाली में अवश्य चढ़ौना में नाम लिख देवे। बउआ। हाँ। चढ़ौना में नाम हाँ, अवश्य बउआ, लिख कहो। देवे। अगर आगे बढ़ जा। चढ़ौना में नाम नहीं लिखल रहा, हम सब छी। तू जवाब दे ही एतुका लोग के नहीं है। प्रसादी में अवश्य नाम लिख देवे और सब लोगन से निवेदन करब जे पूजा शुरू भ रहल छै, शुरुआत भ रहल छै, ताहि दुआरे राघव लाला छै सहाय, घर घर तखन पर बाहे की। जखन राघव पूजा लाला शुरू भ रहल छै, तखन शुरुआत भ रहल छै। जखन राघव लाला छै सहाय तखन परवाहे की। जखन राघव लाला छै सहाय।